तरहके भऽ गेलै। आब दोसर घर जाइ छियै, सबके स्वास्थ्य बीमा करा देबै बढ़िआँसँ। चल ना ये बहिन, सुन ना, कहलियै कि अहाँ स्वास्थ्य बीमा करेने छियै? कथी है स्वास्थ्य बीमा? हे भगवान, पता नहीं अहाँके? देखू, ई अपना आ अपन पूरा परिवार के स्वास्थ्य के बीमा है, बुझलियै? नहीं हम बुझली, कथी कहै छी? गे माय के, कहियो सुनने नहीं छियै? कथी? स्वास्थ्य बीमा, स्वास्थ्य बीमा, हेल्थ इंश्योरेंस। मतलब है क्या? एहिके मतलब ई भेलै कि जेना आब ई स्वास्थ्य बीमा जे अहाँ अपन अपन परिवार के करा लेबै ना, तऽ कथी कहै, अहाँके घर में एक साल के अंदर में कोई बीमार भेलै ना, तऽ यदि बीमार भेलै आ सरकारी अस्पताल में गेलै, तऽ ई कार्ड जे देखेबै, जे हम देबै स्वास्थ्य बीमा करबै, तऽ उ देखेबै तऽ 1 लाख से नीचा के जे खर्चा हेतै ने, उ माफ भऽ जेतै, बुझलियै? कथी इंग्लिश में फटफटाइ छै, नहीं बुझली हम। नहीं बुझलियै? कुछो नहीं बुझली। फेनो बुझा दै छी चलते चलते। अहाँके घर कतऽ है? अतै, चलो घरे बैठ के बात कर लेब। होतै। चल। तऽ है ना कि बीमा जे करा लेबै ना, तऽ पूरा साल में अहाँके घर में कोई बीमार रहतै ना, 1 लाख से नीचा के पैसा माफ भऽ हमरा घर जेतै। में कला कोई बीमार रहतै? अहाँ बाते नहीं बुझली बहिन। करा लेबै तऽ नीक रहतै, खर्चा पानी कम लागतै ना। कथी बजी, कथी बजी बा? बहुत कम पैसा में भऽ जेतै कि 3500 में पूरा जीवन बीमा। ए, कथी है एनिया न? आय? कथी है? स्वास्थ्य बीमा है। एनिया न। ये अहाँके घर कोन है? आ गाड़ी आओ, हम भेजाइ छी। होतै, यहाँ छै। हाँ, चलो। ई स्वास्थ्य बीमा है कि नीक रहै छै। एने कथी सब होइ है? एहिमे बहुते चीज चीज होइ है, चलू ने बैस के समझाबै छी, आउ। देखियौ मैडम, ओते चीज सरकार दिस से अबै है आ अहाँ चुपे चुपे अखनी नहि हल्ला करितियै तऽ हमरा ई घाटा लगितै। हे भगवान, हम घरे घरे जाइ छियै। ये हमरा घरे आउ। आउ ने, हम समझा दै छियै। हाँ, चलू ने चल। बैस के। रुक रुक, हम अहाँके बैठा दै छी बढ़िआँ से। अहीँके घर है ई? तऽ अहाँके हवे, हमर होइ तऽ बैठू। उहे पुछलियै तऽ। बैठू। कथी सब होइ है, पहिले जानकारी दू बढ़िआँ से, पहिले नीक से हमरा बुझा दू। बुझा देबै कि हम बुझाबी ला तऽ आयल छियै। ई कथी लागी सरकार पठौलकै ये सबके, से कहू। ई सरकार पठौने है कैला जे मतलब गांव घर के गरीब सब है, गरीब हो या धनिक, ई जे अहाँ फॉर्म भरबै ने, स्वास्थ्य बीमा जे करेबै, तऽ एक साल के अंदर में अहाँ के घर में कोई मानो बीमार भेलै। हम बजरे गिरा देबै सरकार के, बाजा वाला के लोल पकड़ कऽ चीर देबै। हमरा घर में के बीमार होत? आँय, एहने अशुभ बात बाजल यहाँ एलियै ये? हे भगवान, अहाँ बाते नहि बुझै छियै। बात अहाँ बीमार कहलियै कि नहि कहलियै? आ वही लोल ठोर पर लोक अहाँके दूगो गारि पढ़ि दैया तऽ कहै छै गारि पढ़ैया। हे भगवान, हमर समझाबे के तरीका है उ। पढ़ि लिख कऽ मूर्ख हैं। बात सुनू ना हमर। कथी बात सुनते ये? अहाँ मनबै छियै, सरकार मनबै है जे हमरा घर बीमारी से होय? कुछो नहीं है। हैं? खाली समझाबै छै। समझाबै यहाँ बना कैला ई कहतियै ने, अहाँ घर में बियाह दान होतै, यहाँ घर में पूजा होतै, यहाँ तऽ घर में ओहि के लागि- शुभ काम का सती में बात नहीं बजैया या शुभ काज बीमारी ओहि के काने लागि हमरा घर में नहि है। पड़ैया कथी? ओहि के लागी नहीं है। तो कथी के लागि है? ई बीमारीये के लागी। अच्छा, बीमार के भागे तऽ हमरा घरे से। अरे चुप ना, निर्लज्जिया हम कही अपने के। समझाबै या- देबै कि कथी करबै? तो नीमन बात हम कहलिए समझावा लागे कि हम कहलिए बीमारी धरावा लागे? हैं? मारू हमर भरल पूरल घर है, हमरा घर में अखन बाले बच्चे सब खुशी छी। लिउ, हम ही बीमार हेबै, एग्जाम्पल हम अपने आप पर मान लू, हमर घर में कोई बीमार भेलै, ठीक है? अब तो ठीक है ना? अब तो मन संतोष है ना? हाँ, हाँ। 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 मान लू कि हमर घर में बीमार है कोई, हम स्वास्थ्य बीमा नहीं करेने छियै, तो करवा लिअ चाही कि ना? पहिले अहाँ बात सुनो हमर। ए बात कहै छी। अहाँके घर में बीमार है? हाँ। हाँ, हमर घर में मान लू कोई बीमार है, हम स्वास्थ्य बीमा नहीं करेने छियै, हमरा घर में ककरो डिलीवरी भेलै, ककरो कैंसर भेलै, ककरो ब्लड भेलै। ये दैया के, खाली बीमारी के बात आगा लऽ जेबै। मतलब हाँ, कोई ककरो कुछो भेलै आ कोनो सरकारी अस्पताल में जेबै जचाब, मार खून के ढौआ लगते, हजार आ, 20,000, 50,000, लाख से बहुते तऽ लगतै। से तऽ बंघा बेटा यार लूटि ली, जखने जाइ है कि जेना गाय भैंसी के लोक दूहै है तहिना पूरा ढौआ दूहि ले। हाँ, उ उ ओतऽ नहीं जाउ ना, हम बात दोसरे कहै ए, छियै। ए, ए, हाँ। जेना ई बीमारी भेलै, अहाँ लग पैसा नहीं है। नहीं है, हाँ। हाँ, कतऽ से लेबै? कतऽ से? कर्जा करबै। उ कर्जा से मुक्त करऽ के लागी सरकार अखन ई स्वास्थ्य बीमा लेने है कि अहाँ कोई बीमारी भेली, आ जेना अहाँ के घर में अहाँ के घरवाली के डिलीवरी है, अहाँ अस्पताल गेली, 1 लाख रुपया लगते कहल के डॉक्टर, कतऽ एक से लाख लेबै? लेते तऽ टांग पर टांग धऽ कऽ चीर देते। नहीं, मतलब उ बात नहीं, कतऽ से लेबै? कतऽसँ लेबै आब घरेमे की करबै चारि गो आदमीके समाजके बजा कऽ जेना हेतै दुख तकलीफ कऽ कऽ घरेमे भऽ जेतै कैला जेतै हॉस्पिटल हँ मानू अहाँ मानू कि हमरे घरमे ककरो डिलीवरी भेलै ए हँ हँ तऽ हमरा कहलकै डॉक्टर लाख रुपया लगतै ए हँ तऽ यदि हम स्वास्थ्य बीमा करेने छी तऽ उ लाख रुपया हमरा मिना भऽ जेतै ए आ यदि नहि करेने छियै तऽ नहि हेतै सरकार हमरा यदि ओहि बीमा जे करेने रहतै हाँ। तऽ ओकरा पैसा नहि लगतै आ ए। बीमा नहि करेने रहतै तऽ 1 लाख रुपया खटाक सा नहि लागि जेतै लगबे करतै। सरकार 1 लाख रुपया देतै हँ सरकार के साई बेटा जीवो एहन बढ़िया काम केलकै यऽ हाँ। हँ अहूँ ई करा लू स्वास्थ्य बीमा अपन अपन परिवार के हाँ। तऽ अहूँ के मिना भऽ जायत ओते पैसा ये बड़ा खुशी के बात है हाँ बड बढ़िया बात अहाँ कहलियै उएह बात पहिले जे कहि दीती आ, तऽ हम बुझली ना? हे गलती से हमरा बजा जाइए चाम के जीव है कुछ से कुछ निकलि जाय। नहीं हम है ना हम समझैते समझैते एहन एहन बात बज दै छी कि लातो जूता खाइत रहै छी कहियो काल। हमरो नाम लिख दी कथी नाम है अहाँके हमर नाम मात्रे से एके गोरा के नाम से होतै कि सभे गोरा अहाँके बाउ, मम्मी, माय, सबके। बाउ दादा परदादा सबके नाम चाही हाँ। अहाँके बेटा बेटा है अहाँके आँय हँ है कि बेटा है बेटी है हँ तऽ कहू नाम कथी है लिखियो हमर नाम लिखियो लडुआ लडुआ ना हँ लडुआ कथी लडुआ यादव दियौ ने लडुआ यादव ना हँ हँ लडुआ यादव यादव हँ आ अहाँके पति के नाम नहि अहाँके पिता के नाम बाप के हाँ बाबूजी पिंगला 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 हँ यादव ना हँ हाँ। अहाँके अथी के नाम कथी कहे परदादा के नाम परदादा के नाम दादा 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 मतलब कथी बाबा हाँ बाबा ए हँ हँ बाबा फुलेसर या फुलेसर हँ हाँ भऽ गेलै हँ अहाँके उमर कते भेलै 40 कि 45 दुर्जो ओते के बुझाइ छियै ओहिसँ बेसी छियै नहि तऽ अखनी 16 पुर कऽ 17 मे गेली बाबू बहुते भऽ गेलै अहाँ नहि लगै छी 16 अहाँ तऽ बुझाइ अहाँ 12 बरस के छियै सब सेहे कहै है हाँ लेकिन हमरा 16 बरस पुरलै या हाँ आ 17 मे एहि बाजी जेबै ए हाँ तऽ ठीक है आ ताहिके बाद ठेकाना ठेकाना हाँ वा मथलेसर मौआ ही लिख दियौ ना मथलेसर हाँ मौआही हाँ आप 3500 रुपया दियौ 3500 हाँ गे एगो बात बजले कि ना बजले 3500 रुपया हम तोरा कथी के दऽ दिया हमरा नहीं दिए पड़ते आई फॉर्म के चार्ज है 3500 रुपया ई 3500 रुपया देबै तऽ साल भर अहाँ के उ लाख रुपया तऽ मिला है। पहिले कहते ना यदि साल भरि में हमरा घरे कोई ओहन बीमार नहीं पड़लै तऽ हमर पाइ बुड़ि गेल फेनो दोसर साल यदि अहाँ के बाबा के हार्ट अटैक भऽ गेलै तऽ ओहिमे तऽ लागतै ने लाख रुपया तऽ उ मिना भऽ गेलै ना 3500 रुपया देबै तऽ एक हाँ। साल तक के देख हाँ एक हाँ साल लड्डू भैया हाँ लड्डुआ भैया हाँ रे बौआ कथी करै छ ये निया ना ये निया ना। करबा हाँ देखी ना कहानी स्वास्थ्य के बीमा करी हाँ है स्वास्थ्य बीमा अइये, करै चल, छियै चल, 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 सब सेविका छियै बीमा करबै छ हाँ स्वास्थ्य बीमा कहानी हाँ ककरो घर ने जब मन खराब होई है ना हाँ मन खराब होई है ककरो दाँती मिर्गी लगै है हॉस्पिटल में जाय पड़ी है तऽ ओकरा जे है से साल भरि ने यदि ककरो मन खराब भेल है हाँ तऽ सरकार कहानी 1 लाख के उपचार कऽ दी 1 लाख के हाँ। फ्रीए में हाँ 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 वही के तहु अहूँ करबा करा लो ना बौआ बेसी नहीं 3500 रुपया है देखी ना तो तऽ पढ़ल लिखल छै का देखी देखिए पुर्जा सब पढ़ी ना या पढ़ी है ना कथी या कथी। में या है आय हो आय लडुआ देवी के का नाम है हैं? पिंगला देवी है मूर्ख छै तो अइमे जे जे लिखल है तऽ से से कहबन है देखिए हम तऽ पढ़लो नहि छी कथी छी लिखने गाय पेपर से फूल गे फूले फुलेश्वर देवी है है मरतौ कि ने फुलेश्वर यादव छलैया यादव ताहिमे देवी कतऽ से चलि एलै आइया ई कथी अहाँ लिख देलियै यै सबके देवी देवी चढ़ा देले देवी मनुष्य देवा देह पर धऽ देलियै जा देखियौ ना मिस्टेक भऽ गेलै बात कथी है हम देवी छियै ना हाँ। फूलो देवी हाँ। तऽ ककरो नाम के पछाड़ी हमरा देवीए लिखा जाय ओहन काज भइरो कने करब से कहि दै छी केहन केहन सरकार मूर्खहा सबके रखने है कि जाने गेलियै वहाँ ई बात अपने देवी है तऽ सबके देवी अहाँ बना देबै। ए, गांव में सबसे बेसी हम पढ़ल छी 7 क्लास। हाँ, बुझलियै? हाँ, ताहि ताहि दुआरे। दुआरे सरकार हमरा देलकै। ताहि दुआरे पढ़ल छी यहाँ, अंग्रेजी बतियाइ है पूरा समाज। आ कोनो बीमारी लागत तऽ सबके पटा दे। आँय, ये कोन ढंग के कते क्लास पढ़ल छियै अहाँ? या कहली तऽ 7 क्लास में सबसे बेसी गांव में हम ही पढ़ल छियै। ई जकरा नाम लिखऽ के ढंग नहि है, तहाँ से तऽ बेसी हमरा ढंग है। 20 20 कहि कऽ हम पूरा हिसाब जोड़ि लै छियै। 20 20 कते होइ है? 20 से 20 कते होइ है? 20 20 40 होइ है, एगो 20 धऽ देबी 60 होतै। 25 होइ है। अच्छा। 25। हाँ। मूर्ख हबी कहीं के, चल निकाल। कहै छै 7 क्लास में पढ़ल छै, 20 20 केना 25 हो जाए? जेना होइ है तेना होइ है ना, हम काटि दै छी, चिंता नहि। काटऽ के बात नहीं, अपन दस्तावेज राख घर में आ जो हमरा नहीं करबऽ के एहन मूर्ख के तऽ संग फॉर्म हमरा भरि लेने छी ना। तऽ फॉर्मे भरि लेने तऽ फाड़ि दही। केना फाड़ि दे? 3500 रुपया लाउ। तऽ ऊपरे में अल्हुआ फड़ै है, तऽ तोड़ि कऽ दऽ दिअ। गे माय गे, देखी तऽ आइ बौआ, अहाँ अइली अइली हमर ई हे जाउ ने, निकलू ने एहिया से। ये हमरा दोसरो काज है, भैंस खोला के है, जाउ ने। ये कहलू ना आब नहि हेतै गलती। हमरा नहीं है कराबऽ के, यहाँ निकलू एतऽ। कहू यादव लिखू। अरे भाई, धक्का कुमार मारि कऽ लिखू। निकालतै। ए! कथी लिखू? कहे एक बाजी नहीं करबे तऽ अहाँ केना जबरदस्ती करबै छियै? तऽ अहीं करालू ने। हमरा कैला करबै के? हमरा नहीं करबै अहाँ के। छोट छी, अहाँके घरवाली आरो छोट हेतै। अबे बच्चा बुच्ची छोट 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 तो छोट। गेले कि नहि गेले तो अइया सर? जाइ छी। तो गेले कि नहि गेले अइया सर? जाइ छियै तऽ केना करै छियै? एकटा स्वास्थ्य कर्मचारी के ओना हुड़का नहि मिले है। ए, नाम लिखऽ के ढंग है हाय ने, स्वास्थ्य कर्मचारी बनैया। जो निका। जाबे देविये लिख देली ना, हम कुछ गलत तऽ नहीं लिखली ना। तऽ देवी कैला लिखले, मनुष्य देवा कैला नहि लिखले? तऽ मनुष्य देवे लिख दिए। जो निकालैया से। तऽ कहू ना, ओहो तऽ लिख दै छियै ना। देखी बकरी हमरा खोला के बकरी भेमिया है, तोरा हम बड़ मारि मारबन, तऽ निकल लिया। तऽ नहि करेबै? नहि। अहूँ नहि करेबै? एक बार करियो नहीं सुनलियै। तऽ दू बाजी कहि दू ना तऽ। नहीं करेबै, नहीं करेबै, नहीं करेबै, निकलू आ। गे जो ना, जो ना दोसरो घर जो ना। तोरा एहन के उहे रे ककरा के लपसा में पकड़ या ककरा से 35 से ठोक। आब नाम गलती नहि लिखबै, करालू ना। हाँ मिस्टेक जो भऽ ना गेलै। बड़ मिस्टेक होइ हो, जो हमरा नहीं करबा, बुझि गेल। यौ, जबर हमरा सतवरता सरकार। नौ हैं? 9 गोरा के टारगेट छलै, 7 गोरा भऽ गेलै, अहाँ दुनू गोरा कऽ लू ने। तऽ जो ने, एगो तू अपन नाम धऽ ले आ एगो तू अपना साई के नाम धऽ लिहे, दुनू प्राणी जाकऽ लऽ अनिहे 2 लाख रुपैआ, जो। हम सब करा लेने छियै। करा नहि लेने। करेबै? आ बेसी नहि हमरा दिमाग के खराब कर, नहि तऽ हमर मुँह बड़ खराब है। अहाँ अपन बाबा के करा लू ने, मरऽ काल में पैसा खर्च हेतै ताहि। कैला कैला मरऽ काल में पैसा खर्च नहि होता? तऽ बकरिए के करा लू ने, ककरो तऽ कराउ। जे जोरा निकल ना रे छड़ा रे। आ? धक्का मार के निकलू भगा। ना, एक बार कहा तो नहीं सुनाया। हम ऐसे देबै। निकलो। हमरा डर होइया एतबे बात के जे एगो गारि यदि पढ़ि दितियै तऽ हाँ। सौती ने तऽ जा नहि सकतै, मरि जीतै, ताहि दुआरे हम कहै छियै भगा। तऽ तू केहन केहन आदमी के बोला लै छ, दिमाग नहीं है? अरे हम तऽ कहली सरकारी आदमी, हमरा से बोली पट्टी देलकौ जे बालू 1 लाख के एना, 1 लाख के ओना, पिघलि गेलियै भाय रे। तो नहि अबिते तऽ आइ हम फँसि जैती। 3500 रुपया चलि जेतै आइ पानि में, बुझल ने? हाँ, चलि जाइत रहितो पानि। होतै तऽ लए जाइ छी हम। जो ने, हमरा भैंस खोलऽ के है।